नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। अपना सभक ओहिठाम एकटा कहावत छै जे इलाज बीमारीके होइ छै। जकरा मोनमे कोनो मैनिया घुसि जाइ छै या जकरा मोनमे कोनो शक घुसि जाइ छै तकर इलाज नहि तऽ कोनो डॉक्टर कऽ सकैत अछि आ नहि कोनो वैद्य द्वारा ओकर बीमारके इलाज भऽ सकैत छै। कारण एहि दुआरे जे शक एकटा एहन कीड़ा छै जे जकरा मस्तिष्कमे एक बेर अगर घुसि गेलै तऽ फेर भगवाने मालिक। दरभंगा के पतौर थाना अंतर्गत चंदनपट्टी गांव के एकटा व्यक्ति 35 वर्षीय संजीत दास, जिनका एहि बात के शक भऽ जाइत छनि जे हुनकर पत्नी के व्यवहार बदलि रहल छनि और पत्नी हुनका मारि देथिन, सिर्फ एहिटा दुआरे ओ अपन 3टा अबोध बच्चा और पत्नी के हत्या कऽ दैत छथि। एहि खबरिके अयलाके बाद निश्चित रूपसँ जे छै से आदमीके मेंटल हेल्थ की भऽ रहल छै ताहिपर गहन अन्वेषणक आवश्यकता छै। कारण एहि दुआरे जे हमरा सब आब डिजिटाइजेशन या फेर कही जे डिजिटलाइजेशन एकटा रील बनबैवला जमानामे हमसब प्रवेश कऽ गेल छी और एहिमे तमाम तरहक चीज जे छै ओहि चीजके हमरा सब सोशल मीडियाके माध्यमसँ अपन पूरा जे हमरा सभक लाइफस्टाइल अइ, जे जीवन अइ, तकरा हमसब सार्वजनिक कऽ कऽ छोड़ि देने छियै। संजीत दास हरियाणामे रहैत छलथि, सपत्नी ओहिठाम हुनकर पत्नी हरियाणामे रहैत छलखिन हुनके सङ्गे। लेकिन संजीत दासके ई कथन छनि जे हरियाणामे पछिला किछु समयसँ हुनकर व्यवहार, पत्नीके व्यवहार जे छै से हुनका प्रति कनेक बदलि रहल छलनि हेँ और तकरा बाद ओ घर पर आबि जाइ छथि, लेकिन घरो पर जे छै से पत्नीके व्यवहार बढ़िआँ नहि रहैत छनि। गाँवमे अयलाके बाद संजीत लगातार अवसादके शिकार भऽ जाइ छथि, अर्थात डिप्रेशनमे चलि जाइ छथि। ई बकौल संजीत जे पुलिसके जे अपन स्टेटमेंट देलखिन हेँ, जे बयान देलखिन हेँ, ओहिके हिसाबसँ ई बात कहि रहल छी। चूँकि घटनाके बाद गंभीर अवस्थामे, अर्थात जे लोक सबके पता लागल हेतै तऽ मारिपीट जरूर संजीतके संग भेल हेतनि, ताहिके बाद इलाजके क्रममे हुनका DMCH मे भर्ती करायल गेलनि इलाजके लेल। और ओहिठाम पुलिसके जे ओ बयान देलनि हेँ ताहिमे ई बात निकलि कऽ एलै जे लगातार ओ डिप्रेशनके शिकार छलाह है। और बादमे ओ एडमिट केलथि हेँ जे 30 वर्षीय पत्नीके संग संग 7 वर्षीय बेटा, 6 वर्षीय बेटी और 5 वर्षीय फेर एकटा बेटाके हत्या केनाइ उचित नहि छलै। कारण ओ मासूम छलै, अबोध छलै, ओकरा एहि सब चीजसँ कोनो लेना देना नहि छलै। लेकिन फेर बात वएह होइ छै जे अपना ओहिठाम एकटा कहावत छै जे दुर्मिनती अगर ककरो धऽ लै छै तऽ ताहिके बाद फेर भगवान मालिक छथि, भगवाने बचाबै छथि। कारण एहि दुआरे जे एक बेर अगर कोनो चीज हमसब सोचि लै छियै जे ई चीज एहन छै तऽ फेर लगातार ओहिपर चिन्तन मनन करैत करैत और खास कऽ जँ चीज हमरा सब नकारात्मक दिशामे अपना आपके लऽ कऽ जाइ छी तहन फेर ओ चीज कोन तरहे जीवनके तहस नहस करै छै, तबाह कऽ दै छै, से अपने सब जानि सकै छियै। कारण एहि दुआरे जे एकटा हँसैत खिलखिलाइत एकटा परिवार और ओहि परिवारमे 3टा अबोध बच्चा सिर्फ एहिटा दुआरे मारल जाइत छै, एहिटा दुआरे ओकर हत्या भऽ जाइ छै। और हत्या केनिहारके जे ओकर जन्मदाता रहै छथिन, हुनक पिता रॉडसँ, लोहाके रॉडसँ, सरियासँ जे छै से ओहि बच्चाके पहिले मायके और ताहिके बाद ओहि तीनू बच्चाके सेहो हत्या कऽ देल जाइ छै। तऽ ई 4टा जे एक सङ्गे माय बच्चाके जे ई हत्या होइ छै ताहिके बाद आब हमरा सबके जे छै से एहि बातपर निश्चित रूपसँ गहन चिन्तन मनन करऽ पड़त जे एहि डिजिटलाइजेशनवला समयमे, एहि डिजिटाइजेशनवला समयमे आदमीके मेंटल हेल्थ की छै, कोन तरह जे छै से आदमीके मोन मस्तिष्क जे छै से कतऽ जा रहल छै। आदमी फोनमे जरूर छै, एक दोसराके सङ्ग छै, लेकिन एक दोसराके सङ्ग नहि छै। कारण एहि दुआरे जे एकटा समय छलै जखन हमसब ट्रेन बसके यात्रा करै छलहुँ तऽ तखन हमरा सबके किछु एहन व्यक्ति भेट जाइ छलाह हे जिनका हाथमे किताब रहै छलनि हेँ, दरवाजापर 10 गोटा भेटै छलाह आओर ओहिठाम सामाजिक समरसतावला बात होइ छलै। लेकिन जँ घरोमे अगर 4 गोटा छी तऽ 4 गोटाके हाथमे आइके समयमे मोबाइल छै, सब मोबाइलमे अपन दुनिआमे छै, रील स्क्रॉल करैमे हमसब अपन समय दऽ रहल छियै और ओहि समय जे छै से हमरा सबके कोन तरहे विनाशके दिस लऽ कऽ जा रहल अइ, ई निश्चित रूपसँ जे छै से चिन्तन मनन करबाक ई एकटा बड़ पैघ हमरा सबके अलार्मिंग सिचुएशनमे हमसब छी। एकटा घंटी बजा रहल अइ जे जँ हमसब नहि चेतब तऽ ई अबैवला समय जे छै से मेंटल हेल्थ कतेक लोकके खराब भेल जा रहल छै से ई घटनासँ जानि सकै छियै। पुलिस लगातार जे छै से जाँचमे आब एहिमे जाँच भऽ कऽ की भऽ सकै छै, कारण एहि दुआरे जे मारनिहार पुलिसके कब्जामे छै, लेकिन कोन तरहे ओ आदमी बताह भऽ गेल हेतै, केहन डिप्रेशनके शिकार रहल हेतै जे 3टा अबोध बच्चाके हत्या करैत जे छै से ओहि बापके हाथ नहि कपकपायल हेतै, ओ पत्नी गलत रहल हेतै या नहि रहल हेतै, एकर सही आओर गलतके निर्णय के करतै, ओ बाप सही छलै, ओ पति सही छलै या पत्नी सही छलै, एहन एहन तरहक चीज जे छै समाजमे हमरा सब देख रहल छियै। निश्चित रूपसँ जे छै से ई अलार्मिंग सिचुएशन छै, हमरा सबके चेतबाक आवश्यकता अइ। जो हमसब नहि चेतब तऽ फेर अबैवला समय जे छै से आओर भयावह भेल जेतै। बनल रहू मिथिला मिररके संग आओर अहिना ताजा तरीन कोनो खबरिके लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।